अरे छेदवा लिया, छेदवा लिया, नाक कान छेदवा लिया, ये नाक कान छेदा लिया, नाक कान छेदा लिया, ये छेदवा लिया नाक कान, ये नाक कान। हाँ कथी छेदै छहक? अरे जे कहबै से हम छेद देब। हमर नाम है मंगला छेदिया। अच्छा। जत्ता कहबै तत्ता छेद कऽ देब। छेद कऽ देबहक? हाँ। माने छेद मतलब छेद देब। से कहक ने, तू कहत हम छेद कऽ देबै। उहे मतलब छेदे ने केनाइ भेलै। छेद करब तब ने नथिया बुलकिया पहनबै। हाँ हाँ। हाँ। ठीक छै, हमरा छेद दे। अहाँके? हाँ, हम छेद देब, हमरा बड शौक लागल है। आउ ने नीचा उतरि के आउ ने, कता छेद देब? हैया आबै। कान आ नाक तऽ छेदाइले है। हाँ, नाक कान हाँ, तऽ छेद कान नाक तऽ हम छेदले है। तऽ कता छेदेबै? हमरा एहिठाम छेद देबहक? एतऽ लोक छेदबै है? कतऽ? भागो ने कारो। ओता नहि छेदबै, एता पर छेदबै है। एतऽ पर? हाँ। एतऽ लोक नहि छेदै है, ओतऽ छेदे ने। ओतऽ छेदा के की करबे तू? कोई बात नहीं, छेद दै छै एकरा शौक होइते। दुनू के बीच में छेद दै छै। तऽ ओहो ठीक हाँ, छै। एतऽ छेद दे। बैस। बैठ गे, बैठ। एतऽ बैसू। हाँ, बैठ ना। देखी तऽ। छेदै गे सखी। गे गैबो करबे? हाँ, तऽ बैस ना। गेबै नहि, बिना गेने गैब। बढ़िया बढ़िया गीत सब कहबै, शौक से छेदाबै छियै तऽ कथी कऽ देबै? बढ़िया बढ़िया गीत कहतै। हाँ। कोन सुइया से छेदू? मिहिका सँ, जे हमरा चुभे न तै सँ। दाँत पर दाँत पीसने रहब, ठीक है? हाँ। देखो तऽ झाँपि कथी ला लेलियै? जतऽ अच्छा देबै तऽ देखेबै ना। हैया एतऽ छेदी ने, एतऽ, एतऽ। हाँ, तऽ एकरा एक छोड़ू ना। इंच उधर न जाए के चाहे सखी, आ ना ई उधर। बीच में छेदबै। पूरा बीच में छेद हाँ। हाँ, बीच में छेद दियौ। रुक जाओ, चमड़ा कनी पकड़े पड़ते ना। रुक ये जाओ। कहियो हमरा अभी दुखाई। पकड़। रुक जा, रुक जा, रुक जा। गे मैं, गे मैं। हाय, रुके ना। अरे बाप रे। सीधा बीचे में दही। गे मगिया, गे मगिया, मंगला हमर नाम छेदा ले अपन दुनू कान। गे मगिया, मंगला हमर नाम छेदा ले अपन दुनू। हे, हे, केना बेहोश भए जाउ, निकल जाउ। गे my, गे my. एना जे कनबै तऽ काज चलत? बहुत दुखाया। तऽ दुखेतै नहि, सुइया है तऽ कनि घोपेतै तऽ दुखेबे करतै। रुक जाओ, रुक जा, रुक जा। घूंघट से यार से दिलबर का दिलदार अधूरा रहता है, जब तक ना पड़े आशिक की नजर, जब तक ना पड़े आशिक की नजर। सिंगार अधूरा रहता है, घूंघट के यार से दिलबर का, घूंघट के यार से दिलबर का दिलदार अधूरा रहता है, जब तक ना पड़े आशिक की नजर, जब तक ना पड़े आशिक की नजर। सिंगार अधूरा रहता है, जब तक पड़े आशिक की नजर। भऽ गेलियै, झापू झापू झापू। झाँप ले। हमरा तऽ जान मारि देलियौ। देखू, छेद हम कऽ देली हन, आ बुलकी अगर पेन्हेबै तऽ बुलकी के अलग से पाइ लागत। तऽ शौक से केली हम तऽ पेन्हा देब, नहि जे छेद देलियै भऽ गेलै। बुलकियो पेहनबै? पेन्हा देबै तहन ने भूर रहतै, नहि तऽ भूर रहबे नहि करतै, मिझा जेतै भूर। बुलकी के पाय अलग से लिए। बुलकी के पाइ अलग से लागत। अच्छा देब हम, हमरा छेद हाँ। दिअ। रुक जा, रुक जा, रुक जा। माँ गे माँ। रुक जा, रुक जा, बुलकी। रुको, घुस। हाय, घुस गेलै, घुस गेलै, घुस गेलै, घुस गेलै, घुस गेलै, घुस गेलै, बाप रे। केना चिचिया लग जा, बुझा के ए, छेदबे सबसे नहि गाँव के लेली। जना रहे रहले। लोक सब की कहते जे गलते काम कर रहल है। बच्चा में छेदेने छियै, यादो नहि है हमरा, बुझलियै? आइ भी भूर करै छी। चलू आब दऽ देलियै, लाउ पाइ लाउ। बोलकी के अलग से आ छेद करे के अलग से। आ ठीक छै, हम दै छी घर से हम कपड़ा। जल्दी लाउ ने तऽ। बाप रे बाप, कते किकियाइ छलै। देखी तऽ। एना कहीं औरत सब केलकै हन का? लोक सब सुनते तऽ की कहते जे कते जोर से चिचियाइ, मर्दाबा कुछो करबे करे। एगो बात सुनले की? कि जहाँ जा गेले अपना छेदा भेला, हाँ। हर प्रकार के औरत मिलते, सब रंग के, रंग बिरंग दुनिया रंग है। बिरंग दुनिया। तो यो लिअ, हमरा तऽ हालत खराब रख है। गे, रख, चोली में रख। लागे सखी। लिअ यौ, आ घा कते दिन तक रहतै घाव ओकर? चल ए, 2.5 दिन में तऽ छूट जाइ छै। तेल पका पका के डाली है बुझली हमर सबके तेल बस मन ठीक तर भऽ रहै छै, जेतौ। 2.5 दिन में। हाँ, तेल पका पका के सुबह शाम डाली तनी अपने घाव ठीक आ भऽ दवाइ जेतौ। नहि खेबै घाव? दवाई नहीं, नहीं नहीं। नहीं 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 नहीं। नहीं खायब। तेल पका ना के। गे, ये चल चल, बहुते काज आब। ये छेदालिया, ये मंगला छेदिया आ गेलै। ये नाक कान छेदालिया, बढ़िया से छेद देब, बुलकी पेन्हा देब। शरीर के कोनो अंग कहबै छेदे ला तऽ छेद देब। ये नाक कान छेदालिया ये। ये की बेचै छियै ये? ये बेचै छियै कुछो नहि। नाक कान छेदै छियै। नाक कान छेदै छियै? हाँ। इम्हर आउ ने। शरीर के कोनो अंग कहबै ना, सब तर छेद देब त बुलकी पेन्हा देब। ठीक है। अब तऽ देखै छियै केहन फैशन के दुनिया एम्हर चलि आउ। एलै, लोक नाक कान छोड़ि के जतऽ मन हेतै ततऽ छेदबै है। अखन बैस के सखी। सुनै छी, कहलियै की की? जतऽ कहब ततऽ छेद देबै? जतऽ कहबै ततऽ हम छेद देब। हमरा तऽ छेदे से मतलब है, पाइ से मतलब है। कहलियै आँय? की हाँ। ई डिस्को तऽ हम छेदै नहि छियै। नैहरे मे रहियै तऽ छेदै नहि रहियै आ देखियौ कते मोटका सुइया से छेद देना जब फैल भऽ गेल है। बाप रे, ढिल्ला भऽ गेल। कान कटि जायत आ गिर जायत। आ हमसब पतरका सुइया से छेदै छियै तेहन जे छेदो नहि पता चलत। हाँ, ए तेहन लिअ। के हम छेदै छियै जे हमरा छेदै के बाद दोसरो कोई छेदत कहलियै तऽ ओकरा की? महसूस नहि होतै कि छेदल है। हम बम्बई रहै छियै अपना घरवाला। बुझलियै? तऽ ओतऽ टीवी मे देखियै से देखियै आ हुना देखियै हीरोइनिया सबके, हिनका बाबा कपड़ा पहिन ले रहै। हमसब तऽ भर देह कपड़ा पहिरै छी की ओकरा ने ढोरी के नीचा मे छेदबै ने, आ ओहिमे के नग जे चमको है बुलकी मे के नथुनी मे के, हमरा मोन हो गेल छेदबाबऽ के, लेकिन हमर साउस नहि छेदाबऽ दै। देखिए, उ सब भेलै खूबसूरत चीज सब, खूबसूरती भेलै। की? मुंह में आ कान में नाक में ई समय तऽ जे सब ढोरी छेदबै के है। नीचा। हाँ, उहे प्राइवेट जगह अहाँ कहै छियै ना? ओकरा बीच मे। हाँ, बुझि गेली। ओकरा ऊपरे मे। हाँ। तऽ सुन ने, तऽ हमरो छेदबाबै एहि बेर। हमर घरवाला एते छोड़ के चल गेलखिन। चलि जेबै हमहूँ, कि 2 महीना बाद चलि जेबै फेर चलि जेबै। दिल्ली चलि जेबै? बम्बई। बम्बई। हाँ। सुनू ने। ओता पर जे अहाँ छेदेबै प्राइवेट जगह पर, ढोरी से नीचा, तऽ अहाँके फ्रीए में हम छेद देब। गे माय। हमरा तरफ से बुझियौ फ्री। एना पाइ कते लै छियै? ओना तऽ हम 500 लै छियै, 700 लै छियै, 1000 लै छियै, 2000 लै छियै। एना। जब फ्रीए मे छेतै तऽ नीक जकाँ दू जगह छेदबा लेबै। सुनू ने। एहन मौका कहियो नहि एतौ की मौका हाथ से नहि जल। हाँ। छेद दिअ ने तऽ। एतऽ सबके सामने में नहि छेदब। घरमे। अंदर चलू ने, प्राइवेट जगह पर छेदबै ना। लिअ लिअ। सुनू ने, तऽ ई गाना गबै कि नहि? गाना ई गेतै बाहर से। आइ तू गाना गहिए, तू अंदर से, हम अथी हम करै न छेदबै। जेबौ। तू अंदर कथी लए जेबही? हम छेदबै तऽ तू तोरा देखना जरूरी है? हम प्राइवेट पार्ट पर छेदबै ना। चल, तू गाना गुआ, ढोलक बजो। के नीक जकाँ छेदब, नहि तऽ हमरा दर्द होइ के भाई। ये अहाँ कहै छलियै कि दर्द नहि होइ छै, तऽ दर्द होइ छै। रे बाप रे बाप, ये माय गे! है, दाँत पर दाँत पिसने रहू ना। अरे बाप रे बाप, ये माय गे! ये छोड़ दिए, ये छोड़ू ना। ये एते जोर से अहाँ छेदै छी के माय गे माय! हाय, अरे बाप रे बाप, ये छोड़ू ना ये। रुक ना। दू टा कन छलियै, कोटा छेदाल कि नहि? अरे बाप रे बाप, ए, बाप रे बाप, आ, ए, भऽ गेलै, भऽ गेलै। के माय गे माय! रे बाप रे, ये छोड़ दिया, हम नहीं के छियै? आ के हमरा घर अरे बाप रे! हमरा पुतोह के जे की आई छै? ए, की भेलै? ये माय ये। देखी तऽ। ये देख, माय गे माय, ई मर्दाना की करै छल हमरा पुतोह के संगे? ये कनिया, ये आय। की कहलक ये? ई। ई के घर घुसि गेलै ये? उ हम कान नाक छेदबाबै चलियै। गे माय गे माय, कान नाक गे मौगी, कान नाक तऽ तोरा छेदले छौ। गे सखी, ये की कहियौ, घर में जे गेलो छेद ले, बाप रे बा, एकर सामान कते गोर भूराक छलो गे। अनार घर में जोत झलझल करै छलो। हमरा तऽ जी से हर हर पानि खसे लगलो, मन हमर खनखनाही लगलो कि बुढ़िया बीच में आके रे बदर खसुआ, कथी फुसुर फुसुर करै छै? भगबे कि नहि हमरा अंगना से रे टटीबा? है मोह पति जेबे तऽ करै छियौ, केना केना चल चल गे, चल। देखियौ उठ, उठ। तऽ अखनी हम नहि एतु रह तऽ की हेत रह की नहि हमरा पुतोह के साथ? कथी होय तऽ? की कुछो होतौ? करे नहि छलियौ। अच्छा। नाक कान छेदै छलै और कथी करै नाक छलै कान छेदै छी भाग रे बाजार खसुआ मुरी मचरा नहीं ये जाए जेबे करब कि नहीं आई करब नहीं ये तुरंत हमरा पुतोह के सैया साथ डाही कहीं के चल बेटा डाही आइ देखौ तोहर की। पिट्ठी बड़ में दुलर चल सत चल। खेलरी। अपने सत खेलरनी सा पुतौ के कहै छी बुढ़ारी में झुठारी काय काय हो है यहाँ पर ई तऽ गोदना हमरा लागे है रे के गोदना वाला नहीं छै बहुत पोता हम नाक कान छेदे वाला छियै ओ ना कान से देला सुन ना हाँ हमरे सामान पे एगो बुलकी पहिरा देना रे बहुत पोता हम मर्दाबा के नहीं छेदै छियै हम सिर्फ मौगिए के छेदै छियै आँ?